वो चल गेलै तऽ की भेलै कनिया तऽ या है ओकरा पढ़ाई करे के है की हाँ, पढ़ऽ के धिया पुता है गे। केहन लागल हमर बड बढ़िया हमर संस्कारी कोनो दहेज नहि चाही देखियौ जे जुड़त एक टुक नुओ में यहाँ पठा देबै हमरा लग धन के कमी नहीं है गए हाँ जब करबो तो हम छोटकी से बियाह करबो बड़की से कर कैला बड़की ते होय के चाही कैला हम छोटकी से करबो नहीं तो बड़की से कर पर ना हम छोटकी से करबो तो करो कहली ने बड़की से कर ना बड़की से देखना पता कैला गाय तू चुप रे तार तू बड़ बाज गेले नहीं हमर पीत नहीं ला रहा बरे तो तोरा हम ऐसा गिन गिनाबो लगबो कहै छलियै नहीं आब कथी भेलै? निकल जाब कथी अहाँ सब जेटकी छोटकी करै छियै के कहू कथी भेलै कहू ना कहू ना कथी कहते वही मोटकी से हम बियाह करब हैं? कि वही पतरकी से हमरा पसंद चालू पतरकी अहाँ सब घरे पठा दिली कैला हैं एना अहाँ हमर ननद के बेइज्जती कऽ सकै छी ए अहाँ चुप हो। अहाँ के पसीन नहीं तऽ कहू पसीन नहीं निकलू ओतऽ से चाय पी लेलियै बेइज्जती कऽ देलियै चल भाग चल हमरा नहीं आपस नु मोटकी धूम दस चल बैठ चुप चल बैठ ना तोरा जेना नहीं हो पसीन तेना हमरो ने तो पसीन छै बात करैया हमरा ई कनिया बड़ व्यवहारिक हाँ। बुझाइया हमरा घर के लिए परफेक्ट रहते हाँ की है कहै छी हाँ। परफेक्ट परफेक्ट नहीं हमरा लेल परफेक्ट नहीं है तो तोरो लेल परफेक्ट नहीं हो अच्छा तो बियाह कऽ ले आ चलि जइहे अरब मलेशिया हम कनिया के रख ओना केना हेतै यार जब पतिए नहीं बे अथी करतै बेइज्जती करै है तऽ कनिया बात नहीं बुझबै बियाह भऽ जेतै तऽ अपने माया लगतै आ हमर कनिया है तते चिकन घर के काम काज करतै हम नीक से रखबै बुझलियै ताहि दुआरे कहै हे कान खोल के सुन लू छोटकी से बियाह करब तो हम जे रुकब नहीं तो हम निकले छी पूछ ना बिना निमन मुँह सारे सुनै छै छोटकी से नहीं करब छोटकी अभी धिया पुता है हाँ, धिया पुता है ओकरा में केस लगतै बड़किया से करेबे बियाह हाँ। बड़किए से देखी ना देखी तो हम कौन बड़का भऽ गेली हौ हम तऽ चार तोर कहि तऽ या गए के हमरा बेइज्जती करौ तो ई नहि हमरा छोड़ा वाला केहन कोखने भऽ गेलै की जाने गेलियै ए अहाँ सब कथी लड़की देखे आयल छियै कि माल जाल देखे आयल छियै हमरा बुझाय गाय भैंसी सब देखाय आयल हे बौआ हे नहि तमसाउ हमरा तऽ ई तमसाउ केना तमसाय वाला बाते है ये हमरा लक्ष्मी लगैया हमरा ई लड़की पसीन है तऽ अहाँके बेटा के पसीने नहीं है रे कहै ना हाँ के लगाई हमरा जे पसीना छी हम कहबे हां ना हे के हमरा नहीं अहीं करबै मार खाबी अहाँ अब चालू चालू आ तो फिर भऽ गेल मन ठीक हाँ भागल ए, चलू ने जल्दी खसकू एते चाहे छी जे गलती भऽ गेल से माफ कऽ देब कथी माफ कऽ देबै एक तऽ आइली लड़की देखे आ चाय पी ले आ बेइज्जती करी हमर ननद के बेशरम आदमी सब कहे नहीं हमर ननद के दिल हमर ननद के दिल तोड़ देलक सुन न भैया चलिए छोटकी से कराऊं रखिन तो बातचीत हम माय बाप के समझा देबे ना हे छोटकी अहाँके पसंद है हमरा उहे पसंद या छोटकी से बियाह करबै एकदम एकदम घसकू एसे घसकू तो से बाऊ हाँ कोई घस का तोरा दू तीन लात मारतो तब जेबी तोरा घरे कहलियो तू मारू ना मारू ना चल तो ये सार जबरदस्ती लाला ये तऽ चिकन लड़की के केना छटि देलकै या कहै छलियै नहि यारो नहि या एगो तऽ हे तऽ घसकू ने जल्दी एते एते बात सुनला के बाद हे हर जाकर रुकल छी भाग से निर्लज्जा निर्लज्ज ई सब देखी तऽ केना हमर एते सुंदर कोमल सन ननद के बेइज्जती केलक।